नमस्कार सब गोटेके, हम मुरलीधर झा अहाँ सब लेल एक नया यूट्यूब चैनल लऽ कऽ अयलहुँ हँ, मिथिलाञ्चल क्लासेस, जाहिमे मैथिलीमे अहाँ सब गोटेके मैथ पढ़ायल जायत। एखन तक ऑनलाइन मार्केटमे अहाँ देखैत हेबै जे हिन्दीमे पढ़ायल गेल छै आओर इंग्लिशमे पढ़ायल गेल छै। मैथिलीमे एखन तक कोनो एहन चैनल नहि एलै हँ जे मैथिलीमे पढ़ायल जाइ छै मैथ। तऽ अहाँके एहि सब अहाँ सबके एहि चैनलमे मैथ पढ़ायल जायत, स्पेशली क्लास नाइन्थ आओर क्लास टेंथके विद्यार्थीके specially N C R T पढ़ायल जायत अहाँ सबके। तऽ हम नहि पढ़ायब, हमर मित्र छथि मनोहर झा जी, ओ पढ़ेता। आ विद्यार्थी सबसँ निवेदन कि एहि चैनलके सब्सक्राइब करू, शेयर करू, कमेंट करू, लाइक करू। धन्यवाद। हमर मित्र हम बजेबाक चाहै छियनि, हुनकर मित्र छथि हमर मनोहर झा जी, ओ हुनकासँ बात कऽ लिअ, ओ अहाँके समझेता। प्रणाम अहाँ सब गोटेके। जेनाकि हमर मित्र एखन अहाँके कहलथि कि हमसब एगो पहल लेलियै हँ। पहल की लेलियै से अहाँके हम बतबै लए चाहै छी। सबसँ पहिले जेना मित्र क्लियर कऽ देलक कि ऑनलाइन मार्केटमे हिन्दीमे इंग्लिशमे आओर जेना बंगालीवला अपना भाषा बंगालीमे, पंजाबीवला अपना भाषा पंजाबीमे, मराठीवला अपना भाषा मराठीमे सब सब्जेक्ट पढ़ाबै छै। लेकिन हमही अहाँ छियै जे अपना मैथिलीके पीछाँ छोड़ि देने छी। सिर्फ गाना सुनू, ओहो नीक गाना तऽ बहुत कमे सुनैत हैब। आओर रहलै अगर हम अगर पढ़बै लए हम चैनल सर्च केलियै यूट्यूबपर, एकोटा हमरा एहन चैनल नहि मिललै जेकि मैथिलीमे पढ़बैत होइ। ओहो देखियौ, मैथिलीमे अगर मैथ अहाँके नीकसँ पढ़ायल जाय हमरा समझसँ तऽ अहाँ हिन्दी या इंग्लिशके अपेक्षा जादा समझबै। ताहि दुआरे हमसब सोचलियै जे नहि भाय, एगो दुनू भैयारी मिलकऽ कहियौ या दुनू मित्र मिलकऽ सोचलियै जे एहि दिशामे दुनू आदमी मिलकऽ काम करू। तऽ हम पढ़बैके भार लेलियै, ओ टेक्निकल सपोर्टमे हमर जे मित्र अहाँके सपो आयल रहथि सामनेमे, ओ रहथिन टेक्निकल सपोर्टमे छथिन हमरा साथ। जे मतलब एगो समाजके लिए योगदान छै हमर सबके जे नाइन्थ आओर टेंथके math N C R T specially. देखियौ, क्वेश्चन हम हिन्दियोमे लिखब या हिन्दियोमे बतायब आओर इंग्लिशोमे लिखब क्वेश्चन, लेकिन भाषा जे रहतै अपन बतबैके ओ प्योरली सिर्फ मैथिली रहतै, ताकि बच्चा अच्छासँ समझि पाबै। जेनाकि आइ देखियौ, हम क्लासके हेडलाइने आइ डालने छियै मैथ इन मैथिली। तऽ अहाँ सबके जेना पता यऽ कि नवमाके एन सी आर टी आओर दसमाके एन सी आर टी बहुत नीक किताब छै। ओना अहाँ पूरा बिहारमे सब जेना पढ़ै छै अपना सब इधर तऽ ओ तऽ या तऽ भारती भवन पढ़ै छियै अहाँ सब, या सी बी एस ई वला ओकरे कहै छै आर एस अग्रवाल, भारतीय भवन पब्लिकेशनके छै, आओर या बिहार बोर्डवला तऽ बी टी सी एगो किताब पढ़ै छियै, ओहो शायद इएह छियै। आओर दोसर अहाँ ओना हमरा समझसँ पढ़ब तऽ सबसँ नीक किताब एन सी आर टी छै जे हम अहाँके पढ़ायब। अहाँके अगर अपना पास किताब नहि हैत तऽ ऑनलाइन डाउनलोड भऽ जायत, आओर ओहो नहि अगर अहाँके नहि खरीदै लए चाहै छी या नहि डाउनलोड करै लए चाहै छी, हम सारा क्वेश्चन लिखेबै, अहाँ अपन हमरे सङ्गे नोट बना लेब आओर आगाँ अपन पढ़ाइ कन्टिन्यू करब। स्पेशली हम जे पढ़ेबै क्लास नाइन्थ आओर क्लास टेंथके पढ़ेबै। नाइन्थ आओर टेंथके जे अगर पढ़ेबै तऽ जे भी बच्चा अहाँके नाइन्थ टेंथके अहाँके सम्पर्कमे हैत, हम अहाँसँ अनुरोध करै छी कि ओहि बच्चासँ वीडियो शेयर करियौ आओर हुनका कहियौ कि शेयर करता आओर सब्सक्राइब करता आओर हमरा साथ बनल रहता, ताकि हम अच्छासँ वीडियो जल्दीसँ जल्दी अहाँके इएह चैनलपर लगातार वीडियो मिलऽ लागतै क्लासके, आओर एकदम आसान भाषामे पूरा समझाबैके कोशिश कयल जेतै। आओर अहाँके इहो फैसिलिटी रहतै कि हम अपन व्हाट्सअप नम्बर दऽ देब, ओहिसँ अहाँ हमरा डाउटके अथी कए सकै छी। तऽ आगाँ एहिसँ ज्यादा हम अहाँके की कहब, ई पहिला एगो प्रयास छै अपना भाषामे, तऽ हेल्प करियौ जेना हम अहाँके हेल्प करै छी। अहाँ अगर नहि पढ़ै छी तैओ अहाँ एकरा शेयर करियौ, अगर नाइन टेंथके बच्चा अहाँ नहि छी तैओ एकरा शेयर करियौ, किएकि अगर एगो पहल लेल गेलै अपना भाषामे पढ़बैके, आओर अहाँके पता हैत कि नया जे पॉलिसी आबि रहल छै एखन, मतलब न्यू एडुकेशन पॉलिसियोमे एहि बातके जोर देल गेलै हँ कि बच्चाके मातृभाषा मदर टंगमे पढ़ायल जेतै। तऽ बुझियौ एगो पहल वएह दिशामे छै, ताकि बच्चा अगर आदी भऽ जेतै, ओ 2024 तक लागू हेतै, लमसम ओतऽ तक लागिए जेतै टाइम बच्चा तक पहुँचैत पहुँचैत, मतलब ओ चीज जे एखन सोचल गेलै हँ आओर नीक सोचल गेलै हँ। तऽ एहिके साथ हम अपन अहाँसँ रिक्वेस्ट करब कि जरूर शेयर करू, जरूर सब्सक्राइब करू। अहाँ नहि पढ़ै छी, नाइन टेंथमे नहि छी, तैओ अहाँ शेयर करू, ताकि नाइन टेंथ बच्चाके मैक्सिमम बच्चा तक पहुँच पाबै, मैथिली भाषीके तक, ताकि ओ मैथिलीमे अच्छासँ समझि पाबै। ताहिके साथ हम अपन भाषाके विराम आओर प्रणाम करै छी अहाँके, ताकि शेयर सब्सक्राइब करू आओर जय मिथिला जय मैथिलके साथ हम समाप्त करै छी। धन्यवाद।